सब गोटाके नमस्कार। अहाँ देख रहल छी मिथिला समाचार। आखिर 23 घंटा के बाद जे छै से मोदी कैबिनेटके अहाँके मंत्रिमंडलके बँटवारा भऽ गेलै हँ। अमित शाह गृह मंत्रालय, राजनाथ सिंह रक्षा मंत्रालय, नितिन गडकरी सड़क विभाग, एस जयशंकर विदेश मंत्रालय, शिवराज सिंह चौहान जो पहिलुके जो कहबे केलहुँ, तीन गो मुख्यमंत्रीके शपथ ग्रहण भेलै, जाहिमे सँ शिवराज सिंह चौहान के जे डिपार्टमेंट भेटलै, हुनका कृषि विभाग भेटलनि हँ। मनोहर लाल खट्टर, भूतपूर्व सीएम अहाँके हरियाणा, हुनका ऊर्जा विभाग भेटलै हँ। सङ्गे सङ्गे कहबे केलहुँ, 2014मे 45 गो कैबिनेटमे रहै, आ बल्कि 2019 57 गो रहै, लेकिन 2024के जे मोदी 3.0 छै, ओहिमे 71 गो सांसद सङ्गे शपथ ग्रहण भेलै। तऽ एहि 14 घण्टा 15 घण्टा नहि, पूरा अहाँके 23 घण्टा 30 मिनटके बाद 6 बजिके 45 मिनटपर जे मैसेज आयल हँ, जे सूत्रों के बाद से मोदीके 3.0के कैबिनेटके बँटवारा भऽ गेलै हँ। ओहिमे से जे छै से अहाँके गृह मंत्री, गृह, रक्षा प्लस सड़कके सङ्गे सङ्ग नितिन गडकरीके दूगो राज्य मंत्रीके आओर प्रभार भेट गेलै हँ। एस जयशंकर विदेश मंत्रालय, शिवराज सिंह चौहान कृषि, जे कहबे केलहुँ, काल्हिसँ लागल रहौँ। मनोहर लाल खट्टरके, पूर्व हरियाणा सांसद, हुनका ऊर्जा विभाग भेटलै हँ। तऽ कहीं ने कहीं ई 24 घंटाके अंतरालके बाद ई डिपार्टमेंट फाइनल भऽ गेलै हँ, लेकिन एते लेट जे छै से पिछला दू बेरमे नहि भेलै, 2014 हो या 2019 से। कहीं ने कहीं सरकारके की हेतै, ओ तऽ अबैवला समय तय करत, लेकिन तत्काल इएह न्यूज रहए जे विभागके बँटवारा भऽ गेलै। धन्यवाद सब गोटाके। जय मिथिला।